पैखाना तैखाना बनेलक? पैखाना बनेलियै हन। अच्छा, अहाँ बनेलियै पैखाना अपने पैसासँ? आओर अपना पैसासँ बनेलियै, ताहिके बाद 12,000 टाका अबै छै, से भेटल अहाँके? हँ। से भेटल? हँ। पूरा भेटल कि ओहिमे घूसो तूसो लगलै? ई मुस्की मात्र देख लियौ आओर ओ 2 हजरियाके याद कऽ लेबै, बुझि गेलियै? कारण बहुत रास चीज जे छै से सामने नहि अबै छै, कारण रहबाक जे छै से इएह समाजमे छै। लेकिन एहि बूढ़ीके ओ मुस्की 2 हजरिया कहि रहल छै, बुझि गेलियै? की नाम अइ अहाँके? हमर नाम अमरवती देवी है। जी, अहाँ किछु कहै छलहुँ हँ? हँ, कहै छलहुँ जे अहाँ पेटके लेल कहै छियै जे अहाँ सबके राशन मिलैए कि नहि मिलैए। ई जान रहतै तब ने पेटमे खबै। देखियौ, ओहि बगल नहर छै उत्तर साइडमे, पूरबमे धौरी छै, पश्चिममे कमला छै। आ जब कमला उछलै छै तऽ तकरा बाद रोडेके तोड़ि दै छै, मकानके ढाह दै छै। आ बच्चा ले कऽ हमसब अब डबमे रहै छियै। केन्नी भागू, कोन दने भागू? कतहु भागेके निकलैके जगह नहि रहै छै। इहे बात कहलियै जे हुनका कहबै मोदी भैयाके जे हमरा सबके जियऽके लेल कोइ व्यवस्था कऽ देथिन। एखन तऽ वोटके समय छै, तऽ एखन वोट लए अबै छथि? हँ, ए तब तऽ देखबै कि जे जेकरो नहि अथी, सेहो ओते दग लऽ कऽ जाइ हइ, कागज लऽ कऽ दै हइ लोकके जे हमरामे वोट दिअ। आ जब वोट भऽ जेतै, सब बिसरि जेथिन। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन खजौलीसँ। आओर हमरा सभक जे छै से पंचायत चुनाव विशेष जे कार्यक्रम चलि रहल अइ कहियो मुखिया जी, तकर एकटा टटका, एकटा नवका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। जे सिलसिला छै, जे यात्रा छै, से विभिन्न प्रखण्डके अलग अलग पंचायत, अलग अलग गाँव हमरा सब जा रहल छी। आओर ओहिमे एखन हमरा सब चतरा उत्तरमे छी। चन्नर देवी एहिठामसँ मुखिया छथि। 5 सालके जे हुनकर कार्यकाल रहलनि हेँ, एहि कार्यकालमे जे विभिन्न योजना छै तकर क्रियान्वयन जमीनपर केना भेलैए, खास कऽ जे मुख्यमंत्रीके नल जल योजना छनि, जे बहुप्रतीक्षित योजना, जकरा सात निश्चय प्रथमके बहुत एकटा एहन योजना मानल गेलै जे हर घर जे छै से पानि पहुँचायब, तकर की केना स्थिति रहलै? प्रधानमंत्रीके जे बहुप्रतीक्षित योजना छनि जे 2022 तक सबके घर पहुँचै, तकर की स्थिति छै? एहि तमाम तरहक चीज पर जे छै से हमरा सब बातचीत करैत छी। विभिन्न पंचायतमे जाकऽ पहिले सीधे जनतासँ हमरा सब बात करै छियनि, तकरा बाद जे छै से जनप्रतिनिधि चाहे केओ गोटा होथि, जे हमरा सब सङ्ग बजैके लेल इच्छुक होइत छथि, तिनका सब तक सेहो पहुँचैत छी हमरा सब। स्थानीय किछु महिला सब सेहो छथि, किछु पुरुष सब सेहो छथि, तऽ बेराबेरी कऽ कऽ जे छै से एहिठुनका जे लोकसब छथि तिनकासँ हिनका लोकनिक मत लेबनि आओर ईमानदारीसँ जे छै से हिनका सबके कहबनि जे एहि पंचवर्षीयमे अहाँके मुखिया जे काज कयलनि तकरो ईमानदारीसँ, तकरो धर्मसँ जे छै से कहल जाय। आओर जँ कोनो काज नहि भेलै तऽ तकरो ओहने ईमानदारीसँ, नहि कोनो पक्ष, नहि कोनो विपक्ष, जे छै से ओकरा राखल जाय। की नाम भेल अपनेक? नुनू मुस्मात। नुनू मसोमात। तऽ 5 सालमे जे छै से मुखिया जी की सब कयलनि हेँ? हमरा सबके किछु नहि करल, किछु नहि। राशनो मिलैत रहलै बाबू, पीला कार्ड पर सेहो न भिंगल दैए न दैए। अच्छा, तऽ मतलब औंठा अहाँके नहि लगै छै, ताहि दुआरे नहि भेटैए? नहि भेटैए, हँ, ओहि दुआरे बौआ नहि मिलैए हमरा। अच्छा, तऽ हम कनेक सहयोगीके कहबनि, कनेक रति औंठा अहाँके, कनि औंठा देखियौ। जे दरअसल होइ की छै तऽ जखन उम्र बेसी होइ छै तऽ हाथके चमड़ा जे छै, ओकर स्किन जे छै से ओ लौजा भऽ जाइ छै। तऽ ई जे निशान छै, जे जे अपने देखै छियै जे बायोमेट्रिकमे ओ प्रॉपर नहि भऽ पबैत छै, तऽ तकरा लेल जे छै से जे पी डी एस सिस्टम, जे एहिठाम खास कऽ जे राशन सब छै, तऽ ओ जे डीलर सब छै तऽ ओ सब बहुत बदमाशी करै छथिन जे अहाँके ई अङ्गुरी नहि लागि रहल अइ, अङ्गूठा नहि लागि रहल अइ, तऽ अहाँके हम राशनसँ वञ्चित कऽ देल जायब। ई एहि पंचायतके लोक छथि, हिनकर राशन कार्ड छनि, हिनकर आधार कार्ड छनि, हिनकर वोटर कार्ड छनि आओर लोक चिन्हित करैत छै जे ई एहिठुनका लोक छथि। तऽ ताहि जगहपर जे स्थानीय मुखिया या जे त्रिस्तरीय पंचायतीके राज्यके जे आओर प्रतिनिधि सब छथि, तिनकर सभक ई नैतिक कर्तव्य बनैत छनि जे ओ सब जाकऽ डीलरके कहथुन या आदेश पारित करथुन, या फेर जे एम ओ छथि या चाहे ओ डी डी सी होथि या कलेक्टर होथि, ओहिपर जे छै से संज्ञान लैत एहन एहन लोकके जे छै से हकसँ कमसँ कम वञ्चित नहि करायल जाय। तऽ कतेक दिनसँ राशन अहाँके बन्द भऽ गेल? साल भरिसँ बन्द भेल है। नहि भिंगल दैए, नहि दैए, खाली 10 किलो चाउर बेचता दैए। मतलब 10 किलो चाउर भेट रहल अइ? हँ, बेटा। अच्छा। आ किछु कही अनुदाने दै है। अनुदान। अनुदान दऽ रहल छै? हँ। अच्छा, आओर ओहि कार्ड तार्ड पर जे छै अनुदान, मतलब की ओ नहि लगै छै तैयो पर हर महीना भेटैया? हँ हँ, 10 किलो दै छै। ई ई जे छै से एकटा सार्थक चीज छै। अगर एहन तरहक बात छै जे अनुदान अगर हिनका भेट रहल छनि तऽ ई एकरा जे छै से पॉजिटिव, लेकिन तथापि एकर वैकल्पिक व्यवस्था जे छै सेहो हेबाक चाही। अच्छा, बुढ़वा पेंशन भेटै छै? हँ, भेटैए बेटा। अच्छा, कतेके भेटैए? हमरा पुरान हेतै तऽ हमरा 500 रुपैआ अहाँके मिलै। 500 के भेटैए। हँ बेटा। ओना 400 एकटा देखियौ, इहोमे एकटा टेक्निकल चीज छै जे एकटा सर्टेन एज तक अहाँके 400 आओर ओहि एजके बाद जे छै से ओहिमे 100 रुपैआ आओर एडिशनल जोड़ि देल जाइ छै। अच्छा, तऽ आओर घर तर भेटल छै पहिले कहियो? हँ, कलमनी एगो मिलल है आ तब से न कुछ कहीं न मिलैए बेटा। अच्छा, कते कते भेटल रहै, कते टका वाला? 20,000 वाला। हँ हँ। हँ, तऽ देखियौ जे क्लस्टरमे जे घर भेटल छै तकरा तहत जे छै से नया एहन तरहक सरकार सोचि रहल छै जे क्लस्टरवला जे घर सब छै तकरा मरम्मतके लेल 50,000 टाका देल जा सकैत छै, लेकिन एखन एहिपर बहुत गहन चर्चा परिचर्चा चलि रहल छै, एकर इम्प्लीमेंटेशन जे छै से प्रायः नहि भेलैए। आओर किछु महिला सब छथि, तिनका सबसँ। अहाँके की नाम अइ? हमर नाम सबुजिया देवी। अच्छा, अहाँके की सब भेटै छै? अहाँके राशन भेटैए? हँ, राशन भेटैए। राशन भेटैए। वृद्धा पेंशन? हँ, 400। 400 के हँ, भेटैए। 400 के। आओर पूर्वमे कहियो घर तर भेटल छै? हँ, मिलल रहै बहुत दिन। अच्छा, कते वाला भेटल रहै? उहे 20,000 वाला। हँ। अच्छा, और एम्हर नल जल जे छै से नल जल लागल छै? लागल है, महज पानि न अबै। पानि नहि कहियो नहि एलै पानि? कहियो नहि, कहियो। अच्छा। पानि नहि कहियो एलै। और गली में रोड सब? रोड है, रोड है। ई ई तऽ खैर मेन रोड छै। हँ, अहाँके की नाम अइ? उमा देवी। तऽ एम्हर जे छै जे 2 सालसँ जे मनरे लॉकडाउन लागल छलै तऽ ताहिमे मनरेगासँ अहाँ सबके काज ताज भेटलै? नहि, किछो नहि। माटि ताटि कटाइ या रोड तोड बनैमे काज ताज नहि भेलै? किछो नहि, नहि। सबके मनरेगा वाला जॉब कार्ड अइ? जॉब कार्ड बनल अइ? हँ, किछो नहि देल, नहि देल। राशन कार्ड? राशन कार्ड है देल। अच्छा, कोन कोन कार्ड छै? खाली ललके कार्ड है। ललका छै, ताहिमे तऽ ललकामे एक आदमी पर तऽ 5 किलो के भेटै छै। हँ। 5 किलो पूरा भेटै छै कि? काटि लै, 4 किलो दै है। से कहै नहि छियनि जे किया काटि लै? कहै छै तैयो कहै डीलर बलू, सब डीलर बलू एतेक कटै। अच्छा, के छै डीलर? ओतै खरबन्ना पर। की नाम छै? बिने डीलर। जिनिस। अच्छा, जिनिस नाम छै। और अहाँके घर तर लए पैसा तैसा भेटलैए? हँ, बहुत दिन है भेटल। पूर्वमे तऽ एखन कोनो पैखाना तैखाना बनल? हँ, किछो नहि देल। पैखाना छै बनल? नहि है, नहि है बनल, किछो नहि बनल। अहाँके की नाम? हमरा सीता देवी। सीता देवी। तऽ केहन मुखिया जी 5 सालमे की सब केलखिन? किछु नहि? किछु नहि। एना थोड़े हेतै जे 5 सालमे किछु केबे नहि किछु केलक। नहि केलक हमरा सबके मुखिया जी, किछु नहि। एगो कॉलोनी नहि मिलल अखनी तक। अहाँके घर तर नहि भेटल छै? नहि, हमरा नहि मिलल है। तकरे बाद राशन जे मिलल तऽ राशन काठे गायब कऽ देलन। के के के? ये मतलब जे कहलकै जे नहि मिलतै, नहि मिलतै, तऽ डीलरे कोइ गायब कऽ देलन, तऽ 5 साल हमरा नहि मिलल। तकरे बादमे हुनकर भाय जे रहै तऽ ओ हमरा एतेक गोके कागज लिख कऽ देलक। हँ, ताहिमे 4 अथी 4 किलोके मिलैए। तऽ शिकायत नहि केलियै जे 5 किलोके भेटै छै? हम मूर्ख आदमी कतऽ जाउ? धिया पुता तऽ हेतै ने घर? नहि। अच्छा, धिया नहि। अच्छा। हँ, तब 2 सालके बादमे इहे 8 किलो दिअ लागल। मतलब धिया पुता सेहो नहि छै, तकरा बाद अहाँके घर तर नहि भेटल? नहि नहि, किछु किछु। ई तऽ अधिकार अइ अहाँके, तऽ कहबाक चाही ने। केकरा कहियै? मुखिया के कहबै। मुखिया के कहै छै, मुखिया सुनबे नहि करै हइ, तऽ केकरा कहबै? मुखिया किया नहि सुनतै? हँ, कहाँ किछु नहि देलक हमरा। किछु नहि देलक? किछु नहि देलक। अच्छा, पैखाना तैखाना बनेलक? पैखाना बनेलियै हम। अच्छा, अहाँ बनेलियै पैखाना अपने पैसासँ? आओर अपना पैसासँ बनेलियै ताहिके बाद 12,000 टका अबै छै, से भेटल अहाँके? हँ। से भेटल? हँ। पूरा भेटल कि ओहिमे घूसो तूसो लगलै? ई मुस्की मात्र देख लियौ आओर ओ 2 हजरियाके याद कऽ लेबै, बुझि गेलियै? कारण बहुत रास चीज जे छै से सामने नहि अबै छै, कारण रहबाक जे छै से इएह समाजमे छै, लेकिन एहि बूढ़ीके ओ मुस्की 2 हजरिया कहि रहल छै, बुझि गेलियै? अहाँके की नाम? पवन देवी। तऽ की अहूँके 2 हजरिया लगलै? अच्छा, अहाँके बाथरूमे नहि अइ तऽ? तऽ कॉलोनियो न भेटल। अच्छा, घरो अहूँके घर नहि भेटल? नहि। पहिलेहो नहि भेटल छै कहियो? नहि। अच्छा, तऽ फेर कह गेलियै ने अहाँ सब जे मुखिया जीके जे? मुखिया जी सब सुनबे न करथिन एको बेरा। किया, बहिर छथिन की? एक बेर जइयौ तऽ कोइ सुनवाइ नहि। कोइ चीजके जरूरी लागल, मुखिया जी तर गेली, मुखियाइने नहि। अच्छा। हँ, तऽ गेली, कतऽ छै, तऽ कनि बैसू। हँ, तऽ बैसू तऽ आयल तऽ उएह कोनो चीजके साइनो करै लए गेली तऽ साइनो नहि हमरा सबके कऽ दैए मुखिया जी जल्दी। अच्छा। हँ, तऽ हमरा सबके नहि कहियो नहि किछु केलक मुखिया कहियो नहि। एखन एखन सालमे कथू नहि। अच्छा, ई दाहर ताहर एम्हर अबै छै? एम्हर तऽ पूरा रहै छै भरल, आदमीके बैसऽके जगह नहि रहै छै। दाहर वाला जे पैसा छलै से सब नहि, किछु नहि मिलल, नहि नहि किछु नहि। एखन तऽ वोटके समय छै, तऽ एखन वोट लए अबै छथि? हँ, ए तब तऽ देखबै कि जे जेकरो नहि अथी सेहो ओते दऽ लऽ कऽ जाइ हइ, कागज लऽ कऽ दै हइ लोकके जे हमरामे वोट दिअ, आ जब वोट भऽ जेतै सब बिसरि जेथिन। मुखिया जी ओहिठाम जाइ छियनि तऽ पानि तानि पीबै लए दै छथिन? चाह पानि पानि देत, कलो नहि देखा देत, पानि के देतै? हाँ ठीक है, के देतै पानि? गेली तऽ भुइयाँ पर खा ठड़ा भेल छी, लेकिन कोइ सुनवाइ नहि। बस ओ गोड़ गोड़ लगी। चल, अहाँके की नाम भेल? कोशिला मुसमात। अहाँके घर तर लए पैसा भेटल छै? हमरा आदमी रहै दरपीबा, हम नहि घूस देलियै ने। हमरा 14 बरस मुसमात होला होइया, अखनी तक एकटा कलौनी नहि देलक। हा, बेटाके 20,000 वाला। 20,000 वाला तऽ बड्ड पहिले भेटल है। हँ, तऽ बेटाके भेटल है। अच्छा, बेटाके। आ हमरा नहि, आदमी मरि गेल। अहाँके पेंशन भेटैया विधवा? 400, 400, हँ, 400। आओर राशन कार्ड सब छै? ललका कार्ड है, हँ। कए गोटा के नाम पर छै? 3 गोरे के। कते, 15 किलो भेटै छै? 3 एगो बच्चा है, तकरा लए कऽ 16 किलो। 16 किलो। हँ। अच्छा, पूरा रहै छै कि काटखुट होइ छै ओहिमे से? 4 किलो के दै छै। 4 किलो? हँ, 4 किलो, 4 किलो। अच्छा, आ नल जलमे पानि तानि एलैया कहियो? पानि उहे पानि एलै जहिया जे स्टार्ट कलकै तहिया आयल रहै, जहिया फोटो लेलकै अच्छा, तहिया। जहिया फोटो लेबाक रहै। हँ, तहिया पानि। एखन नहि? नहि, एखनी हमरा सबके एहि पानि आसपासमे छै कतहु नल जल लागल? सगतर लागल है, सगतर लागल है, लेकिन पानि नहि अबै छै। तऽ स्थानीय जे समस्या छै तकरा विषयमे जे छै से ई सब कहिए रहल छथि। की नाम अइ अहाँके? हमर नाम अमरवती देवी है। जी, अहाँ किछु कहै छलहुँ हेँ? हँ, कहै छलहुँ जे अहाँ पेटके लेल कहै छियै जे अहाँ सबके राशन मिलैए कि नहि मिलैए? ई जान रहतै तब ने पेटमे खबै। देखियौ, ओहि बगल नहर छै उत्तर साइडमे, पूरबमे धौरी छै, पश्चिममे कमला छै। आ जब कमला उछलै छै तऽ तकरा बाद रोडेके तोड़ि दै छै, मकानके ढाह दै छै। आ बच्चा लऽ कऽ हमसभ अब डबमे रहै छियै, केन्नी भागू, कोन दने भागू, कतहु भागैके निकलैके जगह नहि रहै छै। इएह बात कहलियै जे हुनका कहबै मोदी भैयाके जे हमरा सबके जियैके लेल कोइ व्यवस्था कऽ देथिन जे केना जीबै। दरअसल त्रिस्तरीय जे पंचायत चुनाव छै तकरा लऽ कऽ हमसब विभिन्न जगह घुमि रहल छी, लेकिन खास कऽ जे कमला कछेरवला या कमलाके पेटवला जे जगह छै ताहि सब जगहमे जे एहिठुनका लोकसब छथि हुनकर जीवन यापन जे छै से लगभग 6 महीना नारकीय स्थितिमे अर्थात नर्क बनल रहै छै। ओ एहिटा दुआरे जे जखने कमलाके पानि उछलै छै तऽ एहिठुनका लोकके जे छै से जान बचेनाइ मुश्किल भऽ जाइ छै जे ओ कतऽ कतऽ जेतै। बिल्कुल जे जे 6 महीना या साल भरि जे छै से एक एकटा खरके एक एकटा तिनका तिनका जोड़ि कऽ जे ईसब अपन जीवन यापन करै छथि, अपन लाइफके अपन जीवनके एकटा स्तर तक अनैत छथि, ओ 6 महीनाके बाद पुनः जे छै से पुनर्मुस्को होबऽवला बात जे छै से उएह भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे जे स्थानीय जनप्रतिनिधि छथि आओर खास कऽ जे जल संसाधन मंत्री छथि तिनकर, स्थानीय जे सांसद छथि, जे विधायक छथि, तिनका सबके कॉग्निजेंस लेबाक छै, एहि चीजपर जे छै से ध्यान देबाक चाही। दरअसल दुर्गा पूजाके समय छै आओर एखन गाँव गाँव रिपोर्टिंग करैमे हमरा सबके दिक्कत ई भऽ रहल अइ जे सौँसे जे छै से भगवतीके मंत्रोच्चार इत्यादि जे छै से लाउड स्पीकरपर लगातार होइत रहै छै, तऽ तेँ बहुत बेसी एहिमे जे छै से हमरा सबके मशक्कत करऽ पड़ैत अछि। कारण जे छै से पूजाके माइकके हमरा सब बन्द नहि करा सकै छी, कारण ई वार्षिक हर्षोल्लास छै जकरा हमसब नीकसँ जे छै से मनाबै छी, नियम निष्ठासँ मनाबैत छी। तऽ ईसब सेहो चलैत रहबाक चाही आओर ओहिके बीचमे जे छै से हमरा सभक जे ई चुनावी अनुष्ठान अइ सेहो जे छै से अहिना अनवरत अहर्निश जे छै से अहिना चलैत रहए। एहि पंचायतसँ जे एहिठुनका जनता सब छथि तिनका लोकनिक जे बातचीत छनि से अपने सब सुनबे केलियनि। पंचायत कोनो रहै, प्रखण्ड कोनो रहै, समस्या जे छै से कमोबेश सौँसे जे छै से एके रङ्ग छै। जे केओ गोटा कहै छथि जे हमसब जबरदस्ती जाकऽ किनकोसँ बजबा लै छियनि, हुनका जे छै से कमसँ कम एहि जनताके मध्य हमरा सब सङ्गे अयबाक चाही आओर ओहिके बाद जे स्थिति छै या फेर एक बेर अपन हृदयपर हाथ राखिकऽ जे छै एहिठुनका जे वस्तु स्थिति छै तकरा विषयमे अवलोकन करबाक चाही। अन्तमे इएह कहब जे चैनलके जँ सब्सक्राइब नहि केने होइ तऽ कनि सब्सक्राइब कऽ देबै आओर जँ ई वीडियो अपने सब फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी तऽ एहि पेजके लाइक आओर शेयर अवश्य करी, लेकिन यूट्यूबपर जाकऽ जे छै ई चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ दियै। एक बेर फेरसँ अपने लोकनिसँ विदा लेब, एकटा नवका पंचायतमे भेटब तकरा वादाक संग। ताधरिके लेल अपने सबसँ एहिठामसँ विदा लैत दोसर पंचायत दिस चलै छी। सहयोगी राजीव चौधरी संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, खजौली।